नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। चुनावी रणनीतिकार सँ नहुए नहुए नेता बनि रहल प्रशांत किशोर एक बेर फेर सँ बिहार सरकार पर हमला केलनि अछि। ओ कहलनि अछि जे बिहार में सरकारी योजना सब मात्र कागज पर अछि, शहर जमी पर कोनो काज नहि देखाइत अछि। पीके कहलनि जे बिहार में आइयो सबसँ पैघ मुद्दा पलायन छैक। ओ कहलनि जे बिहार में शिक्षा, स्वास्थ्य आ ग्रामीण सड़कक हालत बद सँ बदतर छै। किसान आ दलित समुदायक लोक के आइयो उपेक्षा भऽ रहल छै। पीके आगू कहलनि जे जंगल राज के समय जे बेसी गांवक समस्या छलै सएह समस्या आइयो छै। समस्या यथावत छै, सरकार भने बदलि गेलै। बिहार में विकल्पक रूप में नव क्षेत्रीय पार्टी बनेबाक संकेत दैत पीके कहलनि जे 6 राज्यक मुख्यमंत्री के फंडिंग के मदद सँ प्रदेश में एकटा सशक्त क्षेत्रीय पार्टी बनेबाक प्रयास कऽ रहल छी। ओ कहलनि जे आबऽ वाला समय में बिहार में तख्ता पलट करब आ एकटा सशक्त सरकार देब जे लोकतांत्रिक तरीका सँ नया आ तेसर विकल्प हैत, तखन जाकऽ बिहार में विकास आम लोकक भला हेतैक। जनतब दी जे प्रशांत किशोर 2 अक्टूबर सँ बिहारक तमाम जिलाक दौरा कऽ रहल छथि आ यह क्रम में ठाम ठाम जाकऽ लोकसभक समस्या बुझि रहल छथि आ एहि यात्राक दौरान प्रशांत किशोर लगातार मुख्यमंत्री नीतीश कुमार पर हमला सेहो कऽ रहल छथि। बीतल किछु दिन पहिने पीके दावा केने छलाह जे नीतीश कुमार फेरसँ बीजेपीक संग जा सकैत छथि आ एहि लेल राज्यसभाक उपसभापति हरिवंश के माध्यमे बातचीत भऽ सकैत अछि। तऽ ई एकटा बड़का खबर जे राजनीतिक सलाहकार सँ नेता बनल प्रशांत किशोर लगातार बिहार सरकार आ बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार पर हमला कऽ रहल छथि। ओ एखन बिहारक तमाम जिला में यात्रा कऽ रहल छथि आ एकटा नव क्षेत्रीय पार्टी बनेबाक संकेत सेहो देलनि अछि। पीके कहलनि अछि जे बिहारक स्थिति दिन प्रतिदिन बद सँ बदतर भेल जा रहल अछि। जंगल राज आ नीतीश सरकारक तथाकथित सुशासन राज में कोनो अंतर नहीं छै। अपने लोगनि देख रहल छी मिथिला चैप्टर। जँ एखन धरि हमर सभक चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब कऽ ली, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो केनाइ नहि बिसरी।